लागि गेल छी भोरका तैयारीमे। तऽ चलू देखियौ की सब करै छियै आओर की सब बनबै छियै। हम सोचलहुँ हेँ सुतै छी तऽ अलसा जाइ छी, आइ रातिमे सुतबे नहि करब। अहाँसभ रातिमे खाना बनाबै छी या घाटपरसँ आबिकऽ बनबै छी, से कमेन्टमे हमरा जरूर बतायब। हमहूँ तऽ बुझै के सब केना करै छथिन। भोरके तैयारीमे जे छै से आलू सब छील लै छी आओर सबटा छील कऽ कनि हरैद धऽ कऽ आओर पानि धऽ कऽ राखि देबै। पहिले तरुआ काटि रहल छी। आओर ई देखियौ, हैया एहिठमन छोला फुलेने छै, काल्हि छोला सेहो बनतै। आओर मम्मी जीके छोला ओतेक नहि पसन्द छनि, तऽ सोचै छी एके रत्ती कनिके हुनका लए दालि सेहो बना देबनि। आओर तकर बाद तरकारी सब जे कटै छियै तऽ हम अहाँ सबके देखाबै छी जे कतेक तरकारी आओर कथी कथीके तरकारी हम आइ बना रहल छी से। आओर अहाँ सब की बनाबै छी पारन दिनमे? राजनगर ई सबमे कहै छै कि जे छोला जे छै से काल्हिके दिन खाइ छै, खेबाक चाही। तऽ खाय पीबऽके चीजमे तऽ हमरा लागैए कि केओ किछु कहै तऽ जरूर करबाक चाही, कियाकि कोनो बड़का बात नहि होइ छै ताहि दुआरे। आओर एखन ताहि दुआरे हम जे छै से अपन लागि गेल छी एखनेसँ, जतेक काज भेल रहत ततेक आसान रहत। देखियौ, तरुआ कटा गेलै। तऽ पहिले थोड़े ओतऽ ठाढ़ भऽ कऽ हम कटलहुँ, फेर पएर दुखाए लागल हमर, तऽ हम बैसि कऽ चौकीपर कि हॉलमे सभटा तरकारी काटि लेलहुँ। आओर तकर बाद काटिते काटिते बहिनसँ गप करैत रही से ओतऽ 1:30 बाजि गेल रहए, तऽ सभटा भनसा घरमे राखि देलियै। आओर एहिठमन गेस्ट रूममे माँ सभके कपड़ाके एहि तरीकासँ बान्हि बुन्हि कऽ माँ मतलब सुखाए लए धऽ देने छलियै पंखा चला कऽ। तऽ एकरा सभके हमरा रातिए भरिमे सुखा लेबऽके छलै, जाहिसँ माँ सभ दुनू गोटे आरामसँ कपड़ा पहिर पेथिन आओर ठण्डा नहि लागनि। आओर भीजल कपड़ासँ बहुत देह नोचऽ लागै छै, तऽ हिनका सभके कनि दिक्कत होइ छनि, ताहि दुआरे तऽ कोशिश रहैए जे रातिए भरिमे सभटा खूब नीकसँ सुखा ली। आओर कपड़ा सुखाबैत सुखाबैत देखियौ एहिठाम ई सभटा करैत करैत हमरा 2:30 बाजि गेल छलै ऑलमोस्ट। आओर टाइम एनाहु निकलि गेल जे बहिनसँ बात करैत रहै तऽ टाइम पास भऽ गेलै। तरकारी तीमन कटा गेलै आओर सीधा भनसाघरमे चलि एलहुँ। तकर बाद इहो उठि कऽ चलि एलथि आओर कहलखिन कि जे चाह मतलब बच्चा बन पीबै तऽ बना दै छी, कियाकि देखलखिन जे हम भरि राति जागले छलियै, एको रत्ती नहि सुतलियै। ताहि दुआरे हमरा सुतलाके बाद उठलामे दिक्कत होइए, नहि सुतू तऽ हमरा भऽ जाइए मैनेज। तऽ इम्हर हम छोला चढ़ा देने छलियै आओर दोसर तरफ दालि चढ़ा देने रहियै, कियाकि मम्मीजीके छोला पसन्द नहि छनि। छोलाके रङ्ग देखियौ, एकदम मजेदार बनल छै आओर तैयार भऽ गेलै छोला। ईसब सबटा हमरा ई छलै कि जते भऽ सकै काज हम घाटपर जाइसँ पहिले रेडी कऽ ली। तकर बाद नहा सोना कऽ हम इम्हर तैयार भऽ गेलहुँ, कियाकि हमसब सब गोटा नहाए सोना कऽ जाइ छी, सिन्दूर लगवाबऽके रहै छै आओर खोँइछ सब लेबऽके रहै छै, तऽ महिला सब तऽ जेबे करै छथिन, इहो सब जाइ छथिन नहा कऽ। आओर घाटके लेल फेर हमसब निकलि गेलहुँ। तऽ घाट जाइके एना रहै छै जे पबनैतिन सबके गाड़िएसँ लऽ जाइ छथिन। तऽ फेर हमसब घाटपर पहुँच गेलहुँ आओर ओतऽ पहुँचलाके बाद जे छै से देखियौ, ओतऽ राइते छलैए। हमरा लागैए हमसब 3:30 3:45मे पहुँच गेल रहियै। आओर जहन पहुँचलियै तऽ देखलियै कि ओहिठमन जे छै ने से मतलब एक तरहसँ पूरा अन्हारे छलैए। देखियौ अहूँ सब जे पूरा अन्हारे छलैए। तऽ हिनका ई रहै छनि ने कि मतलब अहाँ ओतऽ पहुँच जाउ, एके दिन तऽ होइ छै, तऽ पूरा टाइम दियौ, इन्तजार करू। से हिनका शुरुएसँ जहियासँ हम विवाह भऽ कऽ एलहुँ से रहै छनि। तऽ माँ दरी बिछा देलखिन, तकर बाद हम नीचाँ उतरलहुँ। माँ कहलखिन जे आब अहाँ पसारि कऽ दीप तीप जरा लिअ सभटा सामान। तऽ हम अपन ड्यूटीमे, जे हमर भोर साँझके हर सालके ड्यूटी रहैए, ओहिमे लागि गेलहुँ। सभटा डाली सभ पसारि उसारि कऽ ओकर बादमे जे छै से एतऽ हम सभटामे दीप तीप जरा देलियै। आओर सामान सभ जे छै से मतलब कतऽ की राखल छै से सभ निकालि निकालि कऽ कहलियनि देबऽ लए, तऽ माँ हमरा बतेने गेलै तऽ हम लगेने गेलहुँ, दीप तीप जरा देलियै। आओर दीप जरलाके बाद खूब सुन्दर जगमग जगमग करै छलैए, तऽ हम अपन रील लए सेहो किछु किछु शूट कयने छलहुँ हेँ। साथमे काजो होइ छलै, वीडियोओ शूट भऽ जाइ छलैए, तऽ नीक लागै छलै। आओर माँ आओर मम्मी दुनू गोटा मिलकऽ एतऽके घाट परका हमर वीडियो सब सेहो शूट कऽ दै छथि, तऽ हमरा बहुत आसानी भऽ जाइए। फैमिली जहन कोऑपरेटिव होइ छै ने तऽ कोनो काज बहुत आसानीसँ भऽ जाइए, चाहे अहाँके किछो काज रहै। तकर बाद भोर भऽ गेल छलै प्रात, तऽ माँ सब पानिमे उतरि गेल छलखिन हेँ। सिन्दूर पिठार माँ सबके हाथमे लगाबऽके रहै छै, जे माँ हमर पानिमे ठाढ़ होइ छथिन। आओर मम्मियोके जे छै से कनी देर पानिमे ठाढ़ होइ छथिन, कियाकि मम्मी पहिले पानिमे ठाढ़ भेलखिन एक साल आओर पानिमे ठाढ़ भऽ कऽ अंशके मङ्गने रहथिन। आओर अगिला साल जहन अंश भऽ गेलखिन तऽ फेर माँ हाथ उठाबऽ लागल छलखिन हेँ, तऽ ताहि दुआरे तऽ अंश छठिके माँगल छनि दुनू नानी आओर दादीके हिनकर। तऽ एकटा अपन बिहारी सबके कहियौ या सबके एकटा श्रद्धा बहुत भऽ जाइ छै कोनो भी पूजा पाठके प्रति। तऽ जे छै तऽ एहिठमन माँ सब पहिले पानिमे ठाढ़ भेलखिन, फेर जहन निकलै छथिन सूरज तकर बादे हुनकर पूजा होइ छै आओर सब उठै छै। तऽ एहिठमन दुनू गोटाके सब चीज ओरिया कऽ हम दऽ देलियनि, दीप तीप सब चीज जरा जरा कऽ धऽ देलियनि। आओर ओकर बादमे जे छै से बस बुझू हमरा लागैए तकर बाद खतम भऽ जाइ छै। तकर बाद पूजा तूजा भऽ गेलै एहिठमा, तऽ दीप सबके जे छै से ईसब पूजा कऽ कऽ मतलब बहा देने छलखिन हेँ। आओर अर्घ सबपर जे छै से सेहो पूजा सब जे रहै छै से सब भऽ गेल छलैए सबटा। बहुत नीकसँ जे छै से भोरको अर्घके पूजा भऽ गेल। सबसँ बड़का बात छै एहि टाइममे एते गर्मी होइ नहि छै जते छलैए, तऽ कनि मुश्किल छलै, लेकिन नीकसँ भऽ गेल। आब नटुआ नाच हैत, से देखू। वीडियो बनबै छियै एना घरे घुमता तहन ने वीडियो बनतै। गीते नहि इसका मणिपुरा का बियाह कराएंगे आज। बौआ, पापा जी आता अबियो ना। दे दो, दे दो, दे दो, दे दो, दे दो, दे दो सुबह सब छोड़ देते हैं। ये छोड़ ना कर। हम दिला देंगे ना बेटा। चाहता करना पड़े। अरे पाइ लागल छै ने। पाई के चक्कर में हमर बौआ के जोकर बना दे। माथा ठोक बौआ के, माओ के माथा ठोक दो। ओकरो माथा ठोक, माथा। आय शिवम। तऽ नटुआके नाच सेहो सम्पन्न भऽ गेल। तकर बाद माँ कपड़ा तपड़ा बदलि कऽ हमरा सबके सिन्दूर लगा देलक, जे हमसब साल भरि इन्तजार करै छियै जोड़ुआ सिन्दूरके। तऽ सिन्दूर लगेलाके बाद माँ सबके सिन्दूर लगा कऽ, तकर बाद एतऽ कथा होइ छै, तऽ ओहि लेल जाय लए तैयारीमे छलखिन। हमसब खोँइछ ओरिया लेलहुँ ताबे तक, आओर माँ सब कथा सुनलखिन। कथा आओर दान दक्षिणाके बाद सब गोटे फेर अपन अपन घरके तरफ वापसीके लेल तैयारीमे लागि गेलहुँ, ढकिया तकिया बान्हि कऽ। आओर एतऽसँ विदा होइते होइते दिमागमे चलऽ लागल जे जाकऽ की की केना करबाके। तऽ घर आबैत देरी जे छै से पप्पाजी चाय चढ़ा देने छलखिन हेँ पबनैतिन सब लेल। हम अपन जे छै से आँचरके जे छै से ठीक कऽ कऽ, जाहिसँ सुविधा हुए, साड़ीके फाड़ ताड़ बान्हिकऽ आबि गेलहुँ तरुआके तैयारी करऽ लए, बेसन सब घोरिकऽ। आइके वीडियो अहाँ सबके केहन लागल, कमेन्ट कऽ कऽ जरूर कहब। आओर अहाँ सब केना की केने रही। वीडियो कनि लेट पोस्ट हैत, ताहिके लेल माफ करब, कियाकि समयके कमी रहबे करतै। सबटा काज मैनेज करऽके रहै छै, तकर बाद वीडियो भी बनाबऽके रहै छै आओर पोस्ट करऽके रहै छै। तऽ एनाही सब चीज मैनेज भऽ जाइ छै। जय मिथिला।